जय सर्फ जी। सर्फ के एहिमे छाप हेतै। आइए आइ जे छै से कोइ एलैए नहि, एकोटा ग्राहक। कतऽ हमरा घचना जाइ छी गे? हैया एतऽ आनलियौ, कतऽ आनलियौ? की कहै छी हमरा गे my? ओ छपा बस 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 मैया बुझलियै, फूल छपेतौ बेटी तोहर, कहै छै फूल छपेबै गे। पैसा तैसा आनना छी खूट में? नहि लाबना छै हम पैसा, तोरा खातिर हम बिक जाब। हम जाना के तने कमे पैसा लगे छै, बैठ ना। ए एना सुन कहै छी, हम अपना my के कोनो बात कहै छै ने फटकारिये उठै छै। एकटा बेटी छै तैयो ने ओना करै छै। ए अघान महीना छै, धाने दए दे 10 किलो। सब चीज हमरा देह जरले रहै छै। हे गे my, बहुते लोग सुनैत हेतै कि चुप भए जो, नहि नहि पड़ने गारि नहि बुझै। कथी छै गे? देवी देवता के अथियो बनबै छै मोती सब हमरा घर ग्रह जे छै से ओकरा बान्हि देबै ने ओहिमे बना कऽ, कोनो अथी नहि लागतो, नजर गुजर। सब देवता हमरा घर चलि जेतै। हाँ देवता जेतै ने। एकर नाम लिख। तोहर बेटी एहन बनल छनल रहे जो ककरो नजर काम नहीं करते, ई लगे ना सा मोती बना के देबो त। गुलाब छड़ी छ, गुलाब छड़ी, गुलाब छड़ी नहीं के कौड़ी कहै छै बुझली। भैंस माल के जे घेंच में गांथे छै। केहन आदमी छी गे? हाथ में मनुष्य का हाथ में बांधे वाला छियै। रंग टिप जना मान लिय बरद के हुराहुरी में नहीं लगबै छै। ई त लगतै केहनो नहीं, केहन लगतै रे? हे गे my, ई त बकरी पठरू के माल जाल के घर में गांठ के हुराहुरी दिना दे। हैया ई छपा दे नै गे, ई गे ई कथी छियै? ई छापै वाला छियै, फूल छापै छियै। एने छाप देतै त छापले त छौ। एहि में नै छापना छै गे, एम छापबे। हमरा पैसा नहीं छै, ओहिना छापि देबी त छापि देबी। 10 टका एकटा छापबौ त पैसा लै छै गे। 5 टका में छापि देबी। ई हाथ केहन लगै छै? ओना राख, हमरा छापी नहीं उठा हमरा। 5 टका में नहीं हेतौ, 7 टका लेबो। एकेटा हाथ में छापते। हाँ त 7 टका एकटा के। कते दाम के 5 टका में छापि देने कते ऐठबा त हूं। बेंगलोर से ई रंग में ने मंगेने छियै, एतऽ के रंग छै। कोन बैंक से लाबना छी? बेंगलोर। गोधना गोधै छै। हां गोधना गोधै छै की? नेपाल इंडिया सब बहुत दूरस छै। मुनसा लोग गोधना गोधलक हे कि? हां हां गोधनो गोधै छियै। इएह छापि दे ई फूल। हां ओहि हाथ में छै। एहिमे विभिन्न प्रकार के छै, तू कोन छपेबा? एकरे पसंद, एकरे जूत चलै छै। अरे ई की चोर आज किलवा रे, पहिने जे लोहा के आज किलवा नहीं चाहिए त ओम शांति के फोटो छै एमा। ओ आज किलवा चाहिए असरा छै। हां आ ई कथी चौद पे? एमा लव स्टोरी लिखल छै। लव स्टोरी का छै रे? नै बुझै छै, नै कहियो ओते बात। एही लई एली है, लव स्टोरी कहै छै। चल हमरा से नै लव स्टोरी करै छै। हमरा छपै छै, लिखल छै, छापल जेतै ओकरा। बोली ई निखर जेतै हाथ में बढ़िया जोका। छोड़ा केना 6 महीना धरि कतबो तेल साबुन लगेतो नहीं मोटेते। छोड़ा बकनेरे जकाँ बजै छै। बकनेर हम छियै, तू छी की? तू छी बकनेर। चुप। हां छाप दे ना, नहीं बचे बचबै, एकरा कपार दुखा लगतै त छोड़त नै। बुढ़िया देखी ने टे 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 मारै छै बीच में। चुप शांत भए जाओ, तू ही दूटा बात सही ले, नहीं त छोड़तो नै से बुझ ले। रौ हां छाप दही ना, कते पैसा लेबी? कनी अलग घुस के घुसक के बैठ। ई चोरा नुका लेबी कुछो ओइमा। हां नै चोरे यो पार्टनर। हां हमर लाभार का नाम छाप दिया था। ना रे बीच में आइल पोटा उठ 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 गे। तोरा से बेसी पैसा का टका लग छै हाथ छपा। अच्छा साइड में जाओ, ए बीच में आइल। केहन केहन की चलाबै छै रे बुढ़िया? त न बैठला सेट के तोरा के बैठती त करतियौ ना। दुकान खोले छै लोक के गैंची के बेइज्जती करबै। नहीं नहीं ए कतन यो, ए कतन बैठू त एकरा आर के भगवा दिया त। हमरा लाभार के नाम जल्दी से छाप दिया त। लबरा जका त तोही लगै छी लबरा। लोभार के हमर लाभार के नाम छाप दिया। ककरो से लव करै छै कि नै बुझै छी? ए त ओकर नाम हम जानै छियै जे तोरा छाप देबा। आरो तोरी में लाभार का नाम छाप दिया ना। ए बुढ़िया वो ना घुसक ना बैठा अथी छापा खाना त हमर सेटा सेट जेतै, एत रह दे ना। हे हां एना सुन कहै छ। हां आना सुन नै बुझै छै बोला। तू बुझै छी त ओकरा बीच में कथि ले टप टप मारै छौ? ओ चलि गेल छै। हमरो लवहर के नाम लिख दे त। पहिने हमर लवहर के लिख। पैसा दै छै तुरंत हला हम दै छै पहिने। ए एना करबी तब हेतै काम। ए जल्दी हां पहिने हमरा ए हमरा फोन करना रहे जल्दी छापा ने। एना सुन पैसा नहीं छै हमरा बुझली चल अपने घर में रंग घोर लेबा छाप देबो अपने हम देखै छ देखै छी की देखी नै रंग चौकी करिया छ ललका छियै ए हरियरका छियै भाई बड़ा भाई करिया ललका छापा कि नै छाप चल गुलाबी रंग घोर लेबा छाप देबो चल। हां नै छाप देबो गुलाबी रंग लगा छाप देबी ई रंग भेटता। हमरा सुन ना हमर लोभर के छाप देना लोभर के छाप देबो। हां हां ओ कहै छै लोभर के छाप दे हम कहै छै लोभर के छाप दे ना। एना करू अहाँ कनी काल बैठू एकरा छाप दै छी हमर माय जे बुझ जेतै ना लोभर के नाम छुपै छै त हमरा त कान कपार सब भांग जेतै मां जाइयो ने देत हमरा पहिने छाप दे। अरे तर छाप देब हम पहिने हमे एलियै छाप दे ना चल जाइत रहबै। ये छापू नै कथी छापबै बजू लोभर के नाम छाप दियो लोभर के। हां हां गे हे फूल छपबै छै देखने छी चढ़ देब कर चलि जा ला ए पहिने हमरा छाप दे ना। ए रुक ना ए तर पहिने हमरा छाप दे कैसे छाप लगबा ना दे में दाम छाप नहीं का हमरा में दाता बेसी लगे भी लस लस करतो खस खसे कर करतै त हमरा से कोन काम ओइ में लगबा पहिने बेसी पैसा मंगनी करे पार्टनर हम 50 टका बेसी देबो हमरा में छाप पहिने नै है जो तोरा छापल। अरे ओना किया करे छी गे देतो 5 टका बुढ़िया हैया पकड़ छापा अब कहां देखियो हो कथि लिखल छ पहिने हम छापे आया पहिने हमे एलियै छोड़ इसका मुंह के लगाइया देख हम नै छापबै। ए ओना अलग में बैठना त फजर गजर पसारना हम नै कनि देख लेबल देख दे न कथि कहां देखियो लेबल। अरे तोरी हो हवा ना देखा त कथि चाहबो ओना की देखबे ओना कथि छै हाला नै छपेबो तोरा से। ए सुन ना ए नै छपे तब गेलो हमरा छाप देब एकरो भए गेल त ओकरो छपायल भेल। ए जा रे गजनर बकनरी आल रहे तब गजनर बकनर त तू अपना छौ। ए बुढ़िया टक्कर नै कर हम गजनर बकनर छै एते दिन से व्यापार करै छियै त तोरा तोरे दिमाग से चलै छै हम नै छपेबो ना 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 लो ओइ में फेट लगेला कि नै लगेला से कह त सुखा पूरा लगेलियै नै देखै छियै ले हम तोरा सामान ल से हट जाइ छी ओइ के त छप नामो लगा दे कोना माथा छापै छौ। ए ठीक छौ ए तर से उपले छापै छ ऊपर से तर माथा छापब। ए उ हर हराइ छौ कथि ले लियै ओइ में नै ललके कुछ नै लियो हाथ का उठेलियो नै एना का उलाब उलाब न कहै छौड़ा ठक अधेड़बा ठक देखना रहियै लेकिन बुढ़िया ठक छौड़ी ठक हम नै देखना रहियै कहियो। चल नै उठ नै छपेबै एहनो कहो किच किच करतै ला त नै छपे आब जाओ। अरे एते कला फसगस क्या कर छपेबी ना 1 घंटा से बैठल छलु न तखन से तोरा कहलियो ना आब साँझ पड़ि गेलै काल्हि अबो त छपेबो। चल काल्हि छपेबी त देखला हमरा टाइम किया लगेली आ पैसा नै छै चल चल जाइ छ केहन आदमी छै काल्हि एबो माय नै छपबा दै छै काल्हि खुमाबो बाय बाय या ने फिर ये छाप देबो नै तो यौ अहाँ कहलियै ने छापि देबै माय के पठा देलु तब अहाँ लेलु बुझलियै हमर नाम वाला बिछ दियौ ओकरा लए के दिला आबै छै बूढ़ आब ओकरा लए के नै जेबै अहाँ दोकान बड़ किचकिचिया छै बुढ़िया हमर नाम बिछ दियौ त अब ई मोती बनेबा। हां हां हाथ में बान्हे की नाम की छी लीलम नाम छै बिछू ना लीलम नीक सब बिछब से कह दै छी। अगर भागल दै छियै गे अगर छपे भी नै गे मोती बनेबो न गे आरो थोड़ी गौ बा एठिना त पैसो रखने रहियै पैसो के न के ला गेलै गई ठकिनिया बुढ़िया न चोरा लेलकै भाई गेलै गो आ गो बाबू गो बाबा खड़ा हो गए।